हेलो, प्रणाम, नमस्कार, की हाल चाल है? तऽ बढ़िआँ हैत अहाँ सबके, हमरो बहुत नीक अइ। कनि कोलकातासँ वापस एलहुँ। अहाँ सब पिछला ब्लॉगमे हमर देखलियै हँ जे हम कोलकातासँ वापस एलहुँ हँ और आइके ब्लॉग जे छै से अहाँ सबके टाइटलसँ हमर पता चलि जायत कलकत्तासँ की सब अनलहुँ हँ से देखायब। और जे भी अनलहुँ हँ, एहि बाजी किछु खुदसँ शॉपिंग नहि केलहुँ हँ, कनि टाइम कमी छलैए, तऽ एहि बाजी जते भी सारा सामान अइ ओ माँके देलै, तऽ एहि ट्रॉलीमे छै और अहाँ सबके देखाबै छी गेल जे की की सामान सब हम अनलहुँ हँ से। ठीक छै, तऽ खोलै छी हमर पिटारा और आब देखियौ एहिमे जे छै ई सब कपड़ा सब एहिका जे से पुरान कपड़ा अइ। गेल छलहुँ हँ हम एकटा ट्रॉली लऽ कऽ और एलहुँ हँ दूटा ट्रॉली लऽ कऽ। तकर कारण ई छै जे अंशके भेटलनि हँ जुत्ता और ई हमरा भेटलै जुत्ता, नया जुत्ता छै खरीद कऽ। ठीक छै, कियाकि अगला महीनामे एगो ट्रिप पर जायवला छी, कतऽ से ब्लॉगके जरिए अहाँ सब बनल रहब तऽ बतायब। ई एकटा साड़ी भेटलै जेकि जामदानी साड़ी छै और इहो सेम पैटर्न में छै और एहिमे व्हाइट में छै और दुनू हमरा नीक लागल, तऽ मोन हमरा दुमाइन होइत रहै तऽ माँ कहलक जे अहाँ दुनू राखि लिअ। तऽ ई दूटा भेल। ओकर बाद ई एकटा और येलो, ई अहाँके मीनापुरी सिल्क साड़ी छै, कोलकाताके स्पेशल येलो शेडमे। तऽ और ई एकटा जे छै से कोलकाताके किछु अलग टाइपके साड़ी छलैए, लाइट शेडमे आबै छै, तऽ एहन कलर हमरा पास नहि छलए, तऽ बंगाली कोनो साड़ी छै तऽ ओ एकटा लेलहुँ हेँ। ई साड़ी छै, माँ देलथि हेँ और ई सबसँ हमर फेवरेट साड़ी अइ। एहन साड़ी हमरा बहुत दिनसँ लेबऽके इच्छा छलए और एकरा नजदीकसँ देखाबै छी अहाँ सब देखियौ, काँथा स्टिच साड़ी छै, साड़ी पर पूरा काँथा स्टिच कयल छै और मतलब एकरा काँथा स्टिच बंगालीमे कहै छै, पूरा सूताके काज छै। बाँकी अहाँ सब जहन हम पहिरब तऽ अहाँ सबके देखायब। ई हमर फेवरेट साड़ी अइ। तऽ कुल मिलाकऽ जे छै 1 2 3 4 और 5टा साड़ी बची लऽ कऽ एलहुँ हेँ। और हमर पहिल जे ब्लॉग छलै आइसँ पहिलेवला, ओहिमे अहाँ सब देखने हैब जे हम जे सूट पहिरने छलहुँ हेँ ओ भी माए देलथि हेँ। तऽ एते सारा चीज लऽ कऽ एलहुँ हेँ। आ साथमे हमर पहिल ब्लॉगमे जे चश्मा देखने छलहुँ, अगर फ्रेम अलग देखने हेबै, ओ माँ बना देलथि हेँ। पावर बहुत बढ़ि गेल है तऽ कहलथि हेँ जे नीक नीक चश्मा बना दै छै जाहिसँ तू पहिरिहेँ एटलीस्ट। और ई वाला ब्लॉग जे ई वाला जे चश्मा छै से जे आइके ब्लॉगमे ओ डेली वेयर वाला छै, घरमे पहिरल एकटा लऽ लेलहुँ, ओ नीको लागल तऽ ओहो लऽ लेलहुँ हेँ। तऽ एते सारा चीज जे छै ई 9 दिनके ट्रिपमे कोलकातासँ एलहुँ हेँ और इएह छै आइके ब्लॉगमे। और दिन भरि ब्लॉग शूट नहि केलहुँ, बहुत थाकल छलहुँ हेँ, घर बहुत अस्त व्यस्त छलै ताहिके वजहसँ। और अहूसँ स्पेशल बात छै, फेर दोसर दिनके ब्लॉगमे अहाँ सब देखायब। एखन तक तऽ हम अपन ट्रॉली खाली केलहुँ, अंशके ट्रॉली खाली नहि केलहुँ हेँ। बंद करै छी जे अंशके भेटलनि हेँ जुत्ता, बेल्ट, बहुत सारा पेन पेंसिल, ओकर मैजिकल बुक्स, तऽ ओ सब भी हम अहाँके अगला ब्लॉगमे देखायब। अहाँ सबके हमर ब्लॉग अगर नीक लागैत हुए और मजा आबैत हुए हमर साथ ब्लॉग देखऽमे, तऽ सबसँ पहिले चैनलके सब्सक्राइब करब, फॉलो करब, लाइक कमेंट जरूर करू। लाइक कमेंटसँ पता चलैए जे अहाँ सबके अहाँके हमर एक्टिविटी केहन लागि रहल है और हमर ब्लॉग केहन लागि रहल है। और ओहिके साथ जे छै से अहाँ सब सब्सक्राइब कऽ कऽ शेयर करैत रहू और बेल आइकन के जरूर दबायब यूट्यूब पर। और ई वीडियो जे छै से सेम यूट्यूब पर भी जायत और फेसबुक पर भी जायत हमर। तऽ बेल आइकन कहनाइ हम बिसरि जाइ छी, हमर बौआ हर ब्लॉगमे याद दिला दै छै। अहाँ सब हमर ब्लॉगमे एनाही बनैत रहब। एहि दिनमे किछु नहि बनेलहुँ, आयल छलहुँ हँ, थाकल छलहुँ हँ, अखन जे छै खाना बनाबऽ लए, तऽ हम सोचलहुँ जे ई एटलीस्ट अहाँ सबके शेयर करी, कियाकि बहुत लोक पूछैत रहै छथि हमर साड़ीके कलेक्शन देख कऽ जे अहाँके साड़ी कतऽके रहैए, तऽ हम कहै छी मम्मी देलक हँ, मम्मी देलक हँ। तऽ हम सोचलहुँ आइ एखने अहाँ सबके देखा दी जे मम्मी की सब साड़ी देलथि हँ। तऽ मोस्टली एनिवर्सरी पर भी जे साड़ी पहिरने छलहुँ ओहो कोलकाताके स्पेशल साड़ी छलै, मतलब सिल्क छलै, कथी सिल्क कहै छै ओकरा, ओहिपर मे पूरा देखने हेबै अहाँ सब हमर एनिवर्सरी वला ब्लॉग, ओहिमे पूरा दुल्हन दुल्हन बनल छलै साड़ी पर मे। तऽ मोस्टली बंगालके साड़ी बहुत स्पेशल होइ छै, जामदानी, काँथा स्टिच एंड ताँत ई सब। तऽ हम सोचलहुँ कि किया नहि एहि ब्लॉगके जरिए अहाँ सबके रिवील करी जे की सब अनलहुँ हेँ और अपन साड़ी। और ओना एकटा बात बता दी, मिथिलाञ्चलमे कहल जाइ छै दुरागमनमे बेटीके साँठ भेटै छै तऽ एक बाजी भेटै छै, लेकिन हमरा लागैए जे हम हर बाजी जाइ छी तऽ हमरा हरे बाजी दुरागमन होइए। ओनाही कानलवला फीलिंग आबैए, ओनाही मम्मी कनितो रहै छै और ओनाही बैग भरिकऽ जाइ छी, एकटा ट्रॉली लऽ कऽ और आबै छी दूटा ट्रॉली लऽ कऽ। इएह छै। अहाँ सब एखन हमर कपड़ाके कलेक्शन देखलियै जे हम कोलकातासँ लऽ कऽ एलहुँ हेँ। एखन अहाँ सबके हम देखाबै छी जे आओर की सब लऽ कऽ एलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके सबके पता अइ जे हम खानाके बहुत बड़का शौकीन छी, तऽ जे चीज आर हम कोलकातासँ लऽ कऽ एलहुँ खाय पियैवला सामान सब छै, ओ सब अछि मिठाइ और मिक्सचर। अहाँ सबके पता है जे कोलकाताके मिठाइ और मिक्सचर दुनू ही बहुत फेमस छै। तऽ चलू देखाबै छी अहाँ सबके हम की की लऽ कऽ एलहुँ हेँ कोलकातासँ। ठीक छै, कोलकाताके स्पेशल मिक्सचर, ठीक छै, एकर अलग एकटा लोकल मिक्सचर होइ छै, जकर अलग स्वाद होइ छै। आओर एकटा आओर छलैए झूरी भाजा, ओ पता नहि हम कतहु राखि देलियै, नहि भेट रहल अइ। ठीक छै, ई एकटा पैकेट छै झूरी भाजा, जाहिमे एहि टाइपके मिक्सचर आबै छै, एहि टाइपके झूरी भाजा, जेकि बहुत टेस्टी होइ छै। ई मिठाइ एकरा रस रसेर रस कदम कहै छै अपना इम्हरमे, आओर उम्हर को हम तऽ चावलवला मिठाइ कहै छियै, किएकि ओहिमे चावल जेना लागल रहै छै। ई अछि सन्देश, जेकि हम लऽ कऽ एलहुँ हँ कोलकातासँ, फ्रेश सन्देश। मिष्टी दही यानी कि मीठा दही हमरा बहुत नीक लागैए आओर हमर घरोपर सबके पसन्द छै। देखियौ, आधा खतम भऽ गेलै, हम काल्हिए अनलियै आओर आइए। आओर ई छै रसेर भरा कहै छै एकरा, रसेर भरा। तऽ ई मतलब बहुत सुन्दर टेस्टी लागै छै आओर ई चाँद जेना एकर शेप होइ छै, देखियौ ई छै। आओर द मोस्ट थिंग जे सिर्फ ठण्डामे भेटै छै, गुड़े रसगुल्ला। तऽ ई अछि गुड़े रसगुल्ला। तऽ ई सारा चीज आओर अनलहुँ हेँ, जे मोस्टली तऽ एतऽ भेटै छै, लेकिन बिस्किट अनलहुँ हेँ जे हम कोलकातासँ आनै छी। आओर एहि बाजी तऽ एगो बिस्किट नहि भेटला, तऽ कनि दिन बाद माँ एतै तऽ लऽ कऽ एतै। बिस्किट देखाबै छी। ई एकटा बिस्किट आबै छै जे पप्पाके ओतऽ कैन्टीनमे भेटै छनि। तऽ एकर छओ छओ टाके दूटा सेट अनलहुँ हेँ, नहि आबै छलै तऽ पैकेट खोलि कऽ अलग अलग कऽ कऽ। आओर एकटा हमर मोस्ट फेवरेट बिस्किट जे आबैए, हम फेर नेक्स्ट ब्लॉगमे देखायब, जहन मम्मी लऽ कऽ एथिन, ओहो हमरा नहि भेटल एहि बाजी, तऽ ओ हम नहि अनलहुँ हेँ। आओर अनलहुँ हेँ पास्ता, जेकि एखन हम नहि अनपैक केलहुँ हेँ, ओ सामानमे छै। तऽ इएह सब चीज एखन कोलकातासँ एहि बाजी खानामे लऽ कऽ एलहुँ हेँ। सबके हमर ब्लॉग अगर नीक लागैत हुए और मजा आबैत हुए हमर साथ ब्लॉग देखऽमे, तऽ सबसँ पहिले चैनलके सब्सक्राइब करब, फॉलो करब, लाइक कमेंट जरूर करू। लाइक कमेंटसँ पता चलैए जे अहाँ सबके अहाँके हमर एक्टिविटी केहन लागि रहल है और हमर ब्लॉग केहन लागि रहल है। आओर ओहिके साथ जे छै से अहाँ सब सब्सक्राइब कऽ कऽ शेयर करैत रहू और बेल आइकन के जरूर दबायब यूट्यूब पर। और ई वीडियो जे छै से सेम यूट्यूब पर भी जायत और फेसबुक पर भी जायत हमर। तऽ बेल आइकन कहनाइ हम बिसरि जाइ छी, हमर बौआ हर ब्लॉगमे याद दिला दै छै। अहाँ सब हमर ब्लॉगमे एनाही बनैत रहब। एहि दिनमे किछु नहि बनेलहुँ, आयल छलहुँ, थाकल छलहुँ हँ। एखन जे छै खाना बनाबऽ लए, तऽ हम सोचलहुँ जे ई एटलीस्ट अहाँ सबके शेयर करी, कियाकि बहुत लोक पूछैत रहै छथि हमर साड़ीके कलेक्शन देख कऽ जे अहाँके साड़ी कतऽके रहैए। तऽ हम कहै छी मम्मी देलक है, मम्मी देलक है। तऽ हम सोचलहुँ आइ एखने अहाँ सबके देखा दी जे मम्मी की सब साड़ी देलथि है। तऽ मोस्टली एनिवर्सरी पर भी जे साड़ी पहिरने छलहुँ, ओहो कोलकाताके स्पेशल साड़ी छलै, मतलब सिल्क छलै, कथी सिल्क कहै छै ओकरा। ओहिपर मे पूरा देखने हेबै अहाँ सब हमर एनिवर्सरी वला ब्लॉग, ओहिमे पूरा दुल्हन दुल्हन बनल छलै साड़ी पर मे। तऽ मोस्टली बंगालके साड़ी बहुत स्पेशल होइ छै, जामदानी, काँथा स्टिच, ताँत, ई सब। तऽ हम सोचलहुँ कि किया नहि एहि ब्लॉगके जरिए अहाँ सबके रिवील करी जे की सब अनलहुँ हेँ और अपन साड़ी। और ओना एकटा बात बता दी, मिथिलाञ्चलमे कहल जाइ छै दुरागमनमे बेटीके साँठ भेटै छै, तऽ एक बाजी भेटै छै, लेकिन हमरा लागैए जे हम हर बाजी जाइ छी तऽ हमरा हरे बाजी दुरागमन होइए। ओनाही कानलवला फीलिंग आबैए, ओनाही मम्मी कनितो रहै छै और ओनाही बैग भरिकऽ जाइ छी एकटा ट्रॉली लऽ कऽ और आबै छी दूटा ट्रॉली लऽ कऽ। इएह छै। तऽ ताबे तकके लेल बाय बाय, ब्लॉगमे बनल रहब। जय मिथिला, जय मैथिली।